फूल मैं भेजू दिल ये कहता है पर तेरा पता मालूम नहीं मालूम नहीं। कतौ नजर नहि आबि रहल छै, ई कतऽ रहि गेलै पता नहि। बुझाइए फेर आइ एकर बाप एकरा खिहारलकै आर की। डरा गेलियै? डरा नहि देबै तऽ आइ एना डरबै छी हमरा जे कतऽ रहि गेलियै अहाँ? कतऽ रहबै, बस अहाँ लए फूल तोड़ै छलियै। अच्छा। हाँ, I love you. I love you too. की कहै छी, अहाँके बिना हमरा एको अथी मने दिन नहि लागैत रहए। मन करै कि कखनी अहाँसँ भेँट करू। अहाँ तऽ एना बोलै छी ने जेना हमरा खूब मोन लागै छै। हम तऽ एकदमसँ निचैनके जिन्दगी जियै छी। पता नहि अहाँ कोन सा डोरमे हमरा बान्हि देने छी कि जेना बुझाइ अहाँ हमरा खींचैत रहै छी, हम दौड़ल आबैत रहै छी, भागैत रहै छी। हँ, तैँ एते लेट कहाँ आबै छी। खींचल तऽ हम दौड़ल आबै छी कि जे 1 घण्टासँ वेट करैत रहै छी अहाँके, केने से अहाँ निकलि कऽ आयब, कखन आयब जे हम अहाँके सूरतिया देखब। अच्छा। हँ। एकटा बात बताउ, अहाँ फोन किया नहि उठाबै छियै? फोन जब करै छी तऽ हमर बाबू रहै ने घर पर, तेँ नहि। बुढ़वा अहाँके बाबू मरबो नहि करै है घंटी बुढ़वा, कैला ओकरा किया ने मूसाके दवाइ खिया कऽ मारि दै छियै? देखू, हमरा बापके बारेमे एहन बात नहि कहू। आखिर केहनो छी तऽ माय बाप माय बाप होइ छै ने। अच्छा, कसम खा के कहो, मुस्कुरा के कहो, दिल लगा के कहो कि हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। बहुत प्यार है। सच में? सच में। सच पूछू तऽ अहाँके बिना हमरा एको अथी मन नहि लागैत रहैए। झूठा। कसम से। कसम, झूठा कसम नहि खाओ। अरे झूठा कसम नहि खाइ छियै, सच कहि रहल छी। अहाँके बिना कनिको नहि नीक लागै। पता नहि कहिया अहाँ हमरासँ बियाह करबै, शादी करबै, समझमे हमरा नहि आबै। आखिर छुप छुप के कब तक मिलैत रहबै दुनू गोटा? जब तक कुमार छी दुनू तब तक। अच्छा। एक चीज बताउ अहाँके, छुप छुप कऽ मिले में जते मजा आबै छै ने, जते प्यार बढ़ै छै ने, ओते शादी केला के बाद नहि बढ़तै। से बात तऽ ठीके कहै छियै। हम लाख छुपाए प्यार मगर, हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। सही बात कहै छै, छुप छुप के मिले के मजा कुछ और है। बियाह भऽ जेतै तऽ दुनू गोटा सामने मे रहबै, आ अलग छियै तऽ छटपटाइत रहै छियै एक दूसरे से मिले के लेल। एकरे तऽ कहै छै प्यार, जते दूरी रहै छै ने तते प्यार बढ़ै छै। से बात अहाँ ठीके कहै छियै। सुनू ने। की? हम चोरा के आयल छी, ठीक ने? बाबू हमर घरे पर छलै। देखियौ, एकटा चीज तऽ हम बिसरिए गेली। अहाँ लए एकटा गिफ्ट लऽ के आयल छियै। अच्छा, कथी? हँ, देखियौ, ई चैन सोना के छै। वाह। देखियौ। कते ख्याल रखै छी अहाँ हमर यौ। किया नहि ख्याल रखबै अहाँके लेल? अहाँ हमर ख्याल रखै छी तऽ हम अहाँके ख्याल नहि रखब? सचमे? लाउ ने, पेन्हा दै छी, देखियौ। खोलि कऽ रुकि पिन्हाइयौ जाउ। ने। रुकि जाउ, रुकि जाउ। अहाँके लेल तऽ बुझू ई सब कुछो नहि छै। देखियौ, कते नीक लगैए अहाँके गोल्डन चेहरा पर, देखियौ। कभी कभी तऽ हम अपने आपके एते खुशनसीब समझै छियै ने जे की कहूँ, बुझाइत रहैए कि जे हर जन्ममे हमरा अहेँ मिली। हमहूँ चाहै छियै कि हर जन्ममे अहेँ मिली। सच? हँ। ठीक छै, तऽ चलू। ठीक छै, फेर काल्हि भेँट करब की? ठीक छै, बाय। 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 गाममे प्रतिष्ठापन है बड्ड मुश्किल काज छै आ लोक विश्वास करै छै तऽ हम उचिते फैसला करबै ने ककरो। यै, कतऽ चलि देलियै? आ की हाल चाल, गोर लगै छी। नीके रहू बाबू, नीके रहू। कहलहुँ जे की छै समाचार घर दुआर? एकदम एकदम ठीक छै, एकदम एकदम सब भगवान के कृपा से। अहाँ बाल बच्चा सब आनन यऽ ने? कनिया आर के सब ठीक छै। हमरा परिवार के कथी, हमर परिवार के तऽ बाते छोड़ि दियौ। हँ। बाप रे बाप, कए दिना देखै छियै, खोज करै छियै तऽ कहै छै पंचायतिये मे रहै छै, मीटिंग मे रहै छै। एखनो गेल छलियै ये। हम बुझि गेलियै, ई ओने से हँ। एखन आबै छै। एकटा छौड़ा जे छै ने, हँ, दिल्ली कमाइ छलैया। हूँ हूँ तऽ दिल्लीए से एकटा छोड़ी के भगा के आनि लेलकै। ए दिल्ली में काम करैत रहे ओना से एकटा छौड़ी के लए के एलै। हाँ। खुशिया के लव कए के। हँ, तऽ ओकर माय बाप आयल छलै हँ। हाँ। आइ छौड़ा कहै जे कि से हम नहि नहि जाय देबो, हमरा बजेलक, हम पंचैती कऽ देलियै, कहलियै नहि जाय ओकर देबै। पंचैती अहाँ कए देलियै? हँ, कहलियै कि ई तऽ बड्ड खराब बात, एक तऽ दोसर के लड़की आ कोनो लड़का फंसा कऽ आनि लेलकै तऽ ओकरा संगे बियाह कर। ए तऽ ओकरा गेल रहियै बियाह करबै लए? हँ, तऽ मन्दिरमे बियाहके डेट फाइनल कऽ कऽ तखन आबि रहल छियै। छै जे हमरा रहैत गाममे अन्याय नहि हुअ देबै, तेँ ने लोग हमरा इज्जत करैया। हँ, बड्ड इज्जत करैया। आ नाम अछि एते। एना सुनू तऽ। हँ। एकटा बात हम कहै छी बा। की? दियर छी हम तै लए कऽ कहै छी, गौआँ छियै, गाम घरके छियै, तऽ ओहि लए कऽ हम बाजै लगऽ नहि अहाँके तऽ हम बाजब। हमरा लागत? हँ, कोन लागत एहन नहि। बात छै जे हमरा लागत? एना सुनू तऽ, अनका घरमे तऽ मुल्क जाइ छै शासन दै लए, पंचैती करै लए, मीटिंगमे 10 आदमीमे मोछ देखाबै छै। अपना घरमे की हालत यऽ से था यऽ? अपन अपन मुँहके देखू, आना लए कऽ तब लोग मुँहके देखू। हे भौजी, की बजै छी अहाँ? आँय? अखन लोग इज्जत करैया ने। हाँ। कुछ दिनमे अहाँ रोड पर पीबू फेकू गिलास राजा, कोई ताकबो ने करत, थूको ने फेकत। देखू भौजी, हे इज्जत करै छी भौजी कहै छी, हँ, तऽ एकर मतलब नहि कि आब अहाँ हमरा दिस आङुर उठायब। की भेलै हमरा घरमे? की भेलै हमरा घरमे? देखू कनि रससँ बाजू, एहन जोरसँ अहाँ नहि बाजऽ सकबै। कहू किया? अहाँके बेटीके नाम छी सनिचरी। हँ, तऽ से के नहि बुझै छै? सब जानै छै। हँ, कॉलेजमे पढ़ै छै। ए कॉलेजमे? हाँ। कुछ दिनमे हॉलेजमे पढ़ऽ लगत, हॉलेजमे, हॉलेजमे गिर पड़त। सनिचरी अहाँके हाँ। साफ बिगड़ि गेल यऽ घरमे। देखलियै भौजी, की जे देखलियै? बजलहुँ से बजलहुँ, बुझलियै? हम बुझै छी जमीन वाला फैसला जे हम करेने की छलहुँ बात? अहाँके दियर संगे, ए ताहिमे गलती अहाँके छल, तऽ अहाँके हम दोषी ठहरेने छलहुँ, तऽ आइ ओकर बदला लऽ रहल छी अहाँ हमरा परिवार पर, हमरा ए बेटी पर। बाबा, हमरा पर ओते रिस गुस्सा नहि करू, हम ठीक बात कहै छी। एक दिन ने एक दिन अहाँके ठेस लगत तऽ बुद्धि बढ़ि जायत। हे कथी हम ठेस? गारंटी हे दै हमर छी। बेटी कथी केलकै? कथी केलकै? मंगला साथ अहाँके बेटी फसल यऽ सनेचरी, हम खुद के कहै छी। देखियौ, बर्दाश्त कऽ लेलहुँ, बुझलियै ने? एहिके आगू एको शब्द नहि बाजब अहाँ। आँय हे, किया हमरा नीक बेटी बात कहै छै? नहि, तऽ नहि। हमरा धमकी देखबै छै अहाँ? धमकी देखबै छै? अहाँके भेंट भए जायत, देख लियौ। बुझक तऽ दिन जमाना केहन खराब भऽ गेल है। आँय, जे छौड़ा छौड़ी सबके देखै छै प्यार मोहब्बत केने घुरै छै। आँय, एना कहीं केलकै? हँ, एना कखनो नहि करबाक चाही जे माय बाप से बेकहल बनिके। की भेल यै? के बेकहल बनि गेलै? बुझक के बेकहल ऐसा गाओ के गाय। बेकहल बनि गेलै? की भेलै जे? मतलब अहाँके कानमे आवाज नहि गेलै, पूरा दुनिया खिर गेलै। आँय? की बात है? दुनिया में तो बहुते रंग के बात चलत रहे, मगर की बात भर पूरा दुनिया कौन बात खिर गेलै? कोन बात अहाँके कहै छी जे ई जे छै मंगला हाँ। आ ओ घंटी बुढ़वा नहि छै, ओकर बेटी शनिचरी। हाँ, कहू ने। दुनू प्यार करै छै। ओ तऽ की करबै, प्यार करै छै तऽ अरे समये चलल है ओहन। लड़की चाहे कि लड़का हमरा पसंद के हुआ, लड़का चाहे लड़की हमरा पसंद के हुआ, दुनू के मिल जुल ठीक हो जाए, प्यार मोहब्बत हो जाए आ शादी कऽ के भाई के कोर्ट मैरिज कर ले, तब सरकारे ई चीजके मान्यता कऽ देलकै। अब हम अहाँ की तऽ करबै? पसंद भऽ जेतै, माय बाप के कहतै ने जे हमरा पसंद है, हमरा ओकरे से करा दे। आ आ माय बाप अलगे खर्चा करैत रहतै आ ई सब अलगे मौज मरत आब के भागि जेतै। आ युग में के माय बाप के सुने है? क्यों नहीं? अरे 100%, 100% में से 10% एहन बच्चा है जे माय बाप के सुने है आ 90% सब अपना मर्जी के करे छै, बुझलियै कि नहीं? एहन दिन भऽ गेल आ देखले देखै छै, सिखले सिखे। आइ जे ओना करै छै तऽ भरि गाँव के बच्चा अरे सब ये तो ओना ये तो कुछ करतै। भी नहीं है। आने वाला युग में ना इहो से बुरा होए वाला है। माय बाप कत्तो जाओगा, बाल बच्चा जवान होते हैं पर अपना पसंद से शादी बियाह करते हैं। तें की दुआरे तो समय बेटा चलि बेटी के रहलै लोक हन। कमे एज में बियाह कऽ दै छै, इएह सबके दुआरे सबके भविष्य खराब भऽ जाइ छै। अब की बुझलियै? करबै जाओ। हाँ, खैर प्यार मोहब्बत करे ताहिमे कोन सी बुरी बात है? कन कोई गलत काम नहीं ना केलकै। हाँ, ताहिके मतलब करे दियौ। छै- केलकै, ओकर इच्छा है। उ लड़का ओकरा पसंद करे है आ उ लड़की ओकरा पसंद करे है, दुनू के भऽ गेलै ताहिके प्यार मतलब मोहब्बत। अहाँ ओहने छियै, ताहि दुआरे अहाँ सपोर्ट लै छियै? अरे हम ओहन नहि छी, मगर समय के अनुसार हमरा चले पड़ै छै ने। बात कहि रहलियै हन जे समय चलि रहलै हन। तऽ उ जे छै घंटी बुढ़वा हाँ। तऽ दोसरा के बेटा बेटी के जखना देखै छै हवा हाँ सुनै छै आ खोजने फिरत रहै छै जे केम्हर से के पकड़े जे बियाह करा दिए पट दहीन सुनू मतलब झट से पकड़े ले पट से बियाह हो गेलै अपन बेटी जे ई काम कर रहल छै तऽ घर में गुर्दी मार के छै तऽ ओकरा नहि कोइ करबे तऽ इएह बात न है कि लोग दूसरा के लालछन लगावे है तो ओकरा अपने घर में बीत जाए है बुझलिए कि हाँ, नहीं तऽ ई तऽ कखनो घंटी नहि बुढ़वा घमंड दूसरा के करू। लालछन लगबै छै ओकरा अपने घर में ओकर बेटी ई कर काम कर रहले हन खैर कोई बात नहीं कर रहल तऽ ओहो कहाँ बचतै ओहि लए समाज है ना तऽ अहाँ ई हमरा कहि घमंडी, देलियै हन हाँ। एना तऽ समाज में बात फिरतै फिर ओहि घंटी बुढ़वा पंचायती राखल जेतै कि अहाँके दूसरा के सुनो हाँ। ई घमंडी लोग कखनो ना राखी जे हम निमाहि गेलिए आ दोसर के बेटा टेना कर छै त ओकरा पकड़वा बियाह करा दिए आइ अपनो त हेतै ना तो हेबे तब पता करते चलतै जे केहन जब मैरा केलकै होइ तऽ हेबे करते खैर कोई बात नहीं कल के तो कोई बात हाँ। नहीं है जब चलो, ठीक कहावत छै। में ना मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाजी हाँ हाँ जा ई उल्टी ई तऽ अजीबसँ हमरा महसूस भऽ रहल यऽ उल्टी से भऽ रहल यऽ मोन एकदमसँ तीखा तीखा लागि रहल यऽ चक्कर आबि रहल यऽ माथामे कहीं हमरा बच्चा तऽ नहि भऽ गेलै पेटमे बुझाइ छै नहि हमरा बच्चे भऽ गेलै कियाकि हमरा सहेलीके एना भेल रहै तऽ ओकरा बच्चा रहै पेटमे की भेलो बाबू कतऽ गेल रहू एकटा मङ्गनामे किया ठाढ़ छी नहि नहि ओहिना तोरे इंतजार करै छलियै जे बाबू कतऽ चलि गेलै एकटा बात पूछै छियौ बुझली ने आ सच सच बतैहे कथी झूठ बतेबै तऽ बुझिते छी कि हम दोसरके पंचैती करै छियै आ जखन हमरा अपना घरमे पंचैती करऽ पड़ै तऽ हम केहन न्याय करै छी बाबू की कहऽ चाहै छौ तू सीधा सीधा बोलऽ ने ई मंगला संगे की चक्कर छौ तोहर की चक्कर छौ के मंगला है के मंगला केकरा तऽ तू कहै छौ की बाजि रहल छौ बाबू यानी हम तोरा बेवकूफ बुझाइ छियौ आँय हे तू मंगलाके नहि चिन्है छी की चक्कर छौ मंगलाके संगे हमरा कोनो चक्कर नहि छै कोनो चक्कर नहि छौ नहि। कोनो चक्कर नहि छौ तऽ ई लोग जे हमरा कहलक हँ आँय हम पंचैती कऽ कऽ अबै छलहुँ आ जे देखलकौ हँ आ से हमरा कहलक बेवकूफ छलै ओ ओहिना कहि देलकै हमरासँ दुश्मनी छलै ओकरा बाबू तू नहि बुझै छो आइ काल्हि दुनिआँके आदमी ने केकरो घरमे सुख चैनके जिन्दगी नहि जियऽ दिअ चाहै छै किछु ने किछु ककरो ने ककरो बेटेके बारेमे बेटिएके बारेमे ककरो परिवारेके बारेमे आदमीके काम उहे छै जे आइ काल्हि उलट पुलट केनाइ दुनिआँके बात पर ध्यान नहि देल कर बजा दियौ कथी बजा बजा दियौ के देखलकौ से आँय हे तू मंगलाके संगे नाच गान करै छलिह हाथमे हाथ दऽ कऽ आँय आ बाप छियौ नहि कहल जाइए हाथ में हाथ धऽ कऽ नाच गान कथी करै छै आदमी अगर मानि कऽ चलो कोई भी लड़की लड़का से बतिया लेलकै या हाथ में हाथ दऽ कऽ चलि गेलै तऽ गलत भऽ गेलै आँय? अच्छा गलत भऽ गेलै तऽ बात सही छै सएह ने बात सही। बात सही छै तोरा समझेनाइ आ पैदल दिल्ली जेनाइ बराबर छै जे मन होत से कर हट अच्छा एकर मतलब छै जे बात सही छै पहिने ओहि छौड़ाके बजबऽ दे ओहि छौड़ाके बजबऽ दे ओकरासँ पूछै छियै जे आखिर बात की छै हँ आब तऽ बुझि गेलियै कि जरूर एकरा चक्कर छै ओकरा सङ्गे दीवाना रे, पूछ मरला ले छी रे। हाँ बाप काकी रे बाप। की हाल समाचार सब बढ़िया छै बहुत नीक कतऽ अपन रहै छै कह। काकी के भेटो मुलाकात नहि करैत रहै कतऽ छी रहै छै बूढ़ सूढ़ चौरी चाचर खेत पथार मे रहै छै माल जाल धिया पुता ओ, आ तोरे खोजै छलियौ हम कए दिन से तू भेटै नहि छला हमरा हाँ तऽ। कोनो काज हमरा से काम काम तऽ तोरा से बड़का हमरा कोन लेकिन आइ भेट गेलही कोन ना कोन काज एकटा बात कहतऽ तू ओहि घंटीके घंटीलाल बेटीसँ जे तू लटापटी करै छी ई नीकवला बात छै गाम घरमे लोग जेना जाइ छै तेना तोरे गप सुनै छै तोरे बद खाय तू पागल भऽ गेली बुढ़िया के तोर पागल दिमाग में खराब भऽ छी, गेल हम नहि छियै आँय? पागल। घंटी बुढ़ा के बेटी से हम प्यार करबै, तोरा कथी लगै छौ? देखी तऽ हमर माथा पर गधा लिखल के मूर्ख लिखल है। आँय, नहि, गाम के रीत रिवाज बिगड़े छै कि नहि बिगड़े हम छै? केकरो से प्यार मोहब्बत नहि करै छियै, बुझली ने? ओनाहिते ओ छोरी हमरा पीछा पड़ल है खन। आइ जे तू एना करै छी मंगला, हाँ। काल्हि हमरो बेटा कए सकैया, हमरो बेटी कए सकैया आइ गाम तऽ ओकर घरमे। ठीका हम रखने छियै, तोहर बेटा करे तोहर बेटी करे तोहर। देखी, आँय? एहन काम सब नहि कर, तोरा पर लोग एकदम कन्हुआल छौ गौआ। हाँ तऽ कथी कर रेसना छौ तोरा। कथी करते? हम ओहन काज करबै तब ने, हम करबे नहि करबै तऽ नहि करबै तऽ करै छी उसके बात नहि बाजल कर। देखी, हम ओकरा कुछो नहि करै छियै, ओ छौड़ी हमरा पीछे लागल छै, हम ओकरा नहि चाहै छियै। हमरा देखै छै ने रुपैआ पैसा वाला लाल, 10 गोरे में जाय वाला, 10 गोरे में बोले वाला, तोहर बाप और 10 गोरे में चले वाला, तहु एहन हड्डी कट्टी, एहन पोरगर लाल टरेस, एहन एहन काम सब जे करै छी, नहि नीक वाला बात छियौ। ताहि दुआरे कहै छियौ काकी, जब एते सुन्दर छियै, पैसा रुपैआ पास के हमरा के कोनो कमी नहि छै, तऽ हम ओ छौड़ी से प्यार मोहब्बत करबै? की छै ओहि छौड़ी के? कुछो नहि की छै। छै ओकरा बाप ओकर के? शकल देखलियै केहन छै? हैं, हम देखने ओनाहिते छियै। लोग हमरा बदनाम करे ला चाहे, लेकिन ई सब बात के तू नहि। टेंशन नहीं ले। नहि, हम नीक नहि, रहबै ना तऽ सब नीक रहतै। तू कतबो कहै छी मंगला, हमरा दिल में नहीं समय छौ, तू गलत रास्ता गलत बात कए रहल छी। जो तोरा ओनाहिते दिमाग में बुझली ने? वायरस घुसल हो। हमर बात समझे के तू कोशिशे नहीं करै छी। रे, तोरा बारे में तऽ पूरे एकदम गन्हा गेल छौ। हाँ ठीक छै, राय दी। चौक चौरा टोल पर जतऽ जाइ छियै ततऽ खेत पथार सबके तोरे बारे में बजै छौ। हाँ, तऽ आ करे तोरा दही। हम कहि देलियौ ने, हाँ। चेत भए जो, नहि तऽ गौआ तोरा देखिए कोन दशा करै छौ। नाम ओकरे होइ छै, बुझली? बदनाम ओकरे होइ छै जकर नाम रहै छै। हमर नाम छै ने, ताहि दुआरे हमरा बदनाम करै छै सब लोग। सब चाहै छै कि नहि तऽ कते नीचा सुन्दर झुका छै, दी। लोग सुनतौ की कहतौ? कथी जा, कहतै लोग? छी। अपने नीक रहतै तऽ सब नीक। तऽ बुढ़िया आ चुप। चुपचाप गाम के बुढ़िया। व्यवहार तू व्यवहार खराब केना जाइ आ छी? कथी तू सही एना कऽ एना देबही? लोग बेटा बेटी आँय? बिगड़तै। बिगड़तै, तू ओकर ठीका रखने छी गाँव समाज के लोग के? ठीका के बात नहि छै, काल्हि हमरो घर में छै ने बेटा रे। बेटा रहतै बेटी सब अपन अपन दुनिया में जिए छै, करै छै, तऽ एकर मतलब तोरा जकाँ हमर बेटा एहन रहतै तऽ फेर मुड़ी तू छुके भी ना, हाँ। एना के चलतो, एना के, ए, एना के। कैला बेटा एना के छियै। नहि ताकतो लोग भी। बेटा छियै, सर उठा के चलतै, सर झुका के नहि चलतै, बुझलियै बेटिए टा ने? मुड़ी झुकबै छै आ बेटा सिर नहि जो झुकबै जो जो छै। दिमाग नहि लगा जादे नीक बुढ़िया बात कहै छै। बाप रे बा, नाक कान कटेने छै, नाक कान कटा देलकै। जा जा जा। काका। हाँ। गोर लागै छियै। आ खूब खुश रह। कतऽ गेल छल? कनि गेल छलियै खेती। अच्छा, खेती गेल छल? हाँ, खेत देखे गेल छलियै। की ठीक ठाक छ खेत? हाँ, ठीक ठाक छै। अच्छा, हमहूँ कनि खेते दिस जा रहल छी। खेत जाइ हाँ। छथिन? हाँ, जा जा। हाँ, नीके छै, जाथिन खेत में। आ एगो बात सुनि लेथिन। की? अनकर के बाल बच्चा के जे खिधास करे में आ हर अथी करम से दूसे में जे भरल छै, एना छै ओना छै, नहि आ अपन जे बेटी कऽ रहल छै तऽ ओ बड़ नीक छै के? हे, कथी बजने छ? कथी बजने छ? कथी बजै छी? हे, कथी नीके केलकै हमर बजै बेटी? छी। कथी केलकै? बहुत कुछ करै छन, बुझलखिन कि नहि? के भरि दुनिया में घिनायल छन आ हमरा कहलखिन कथी करै छै, कथी करै छै? आ ओहि या। मंगला के संगे जे मुँह में मुँह चोच में चोच मिलबैत रहै छै तखन बड़ नीक लगै छै, नहि? जे दोसर के बेटा बेटी के पकड़ के मार देलखिन रहे ने, मार देलखिन रहे ने, मरबेलखिन रहे ने, ओ दोसर के बाल बच्चा छलै, अपना पर माया छूटे छै ने? हे। आ बियाह शादी करे ने घुरलखिन रहे। हे हे, काल के बीत भर के छ आ हाँ। बात बजै छ हाथे टाटा आय। हाथे टाटा कला ना बोलता, बात छै हाथे टा बोलता, इतने टा आय। तू देखला हक हमरा बेटी के? हाँ, हम देखली ना तऽ की, हम आँखि से देखली हन। आ बात कथी करै छथिन? की देखला? की देखला हक? तें ने कहलियै ने, दोसरा में कान खोलि खोलि के जेथिन सुनै ला, आँखि के एना कऽ कऽ के देखै ला जेथिन, आ ओ तऽ अपन छै तऽ झाँपि के रखथिन डब्बा में मुनि के बक्सा में। यानी तोहर कहब छ जे हमर बेटी मंगला मंगला संगे संगे, फसल हाँ, छै? आओर की? हाँ, तऽ कहि दै छियह। हाँ। हम जे कोनो पंचायती करै छी तऽ पूरा समाज के बीच में करै छियै। हाँ, तऽ वएह ने बुझल कहलियै। ना, अगर ई बात सही हेतै तऽ पूरा समाज के बीच में बैसा कऽ हाँ। तो सब जे फैसला करबह, कहबह बेटी के मारि देला तऽ मारि देबै, काटि देला काटि देबै। अच्छा से बुझल ना? तऽ सेहो करथिन ने जे हमसब देखबै जे केना मारै छथिन, केना काटि दै छथिन। आ बात अगर हाँ। सही नहि भेलै हाँ तऽ पंचायती तोरो पर बैसतह। आ कोई बात नहीं। हाँ। छै, पंचायती बैठ वाला दोसरा घर में मुंह देने रहै छथिन, ढकने। अच्छा, जाना जाना, हमर बेटी बड़ खराब छै। बड़ खराब नहि तऽ कथी, बड़ चिकन जायब नहि तऽ कथी करब हम? जाय से कनि मंगला लग पूछबै, सही बात है कि नहीं बात है, कि ओकरा से प्यार करे है कि नहीं छोरी से। ए कनिचरी, बाप रे बा कतऽ चल पेन वेन के गए मंगला से मिले ला है पागल आगल भऽ गेलियै हम कल मंगला से मिलिए के छी ये मंगला पूरा गांव में तो शोर छौ कि तोरा और मंगला में चक्कर चले छै आ तू हमरा छुपाबै छै। तो अपने बहिन जकाँ बुझि लेलियन हमरो की। ए खबरदार, मुँह संभाल के बात कर। ए तू हम मुँह सम्हार के बात कर। तू कथी समझ के हमरा कहली रे? हाँ तोरा की लागै छौ? जे लोग गांव के लोग कहे उससे कहलियो है। गांव के लोग कहतो ना जे गांव में मर गेलै, सौंसे गांव में आगि लागि गेलै, तऽ तू उहे बात कह लगी। ना तो देखली हन तोरा पता मरे के छै आग की? लागे के बात नहीं, तोरा प्यार मोहब्बत के लोग सब देखे हो सुने हो कह लगो तब ना हमरा तू नहीं ने कहलकै देखली हन। हन, तो नहीं ने देखली हन। बात खत्म कर, बीच में एक अरे चल चुनमुनिया भौजी सेहो कहै छलो हमरा। अरे चुनमुनिया कहै या चाहे दुनिया कहै, ओहिसँ हमरा की बहस छै? आँय ओ तो ओकरा ओएह से सब प्यार काम नहि करै करै छी, हमरा बाप छी? के इज्जत नहीं है। प्यार नहि करै छी? नहीं। झूठ बोलै छी? सौंसे दुनिया हमर बाप दोसर के तोरा पंचायत सकले बताबै हो आ चुप ना, हमरा कपार पर लिखल लक्षणे छै। बता रहलो हमरा हन। कपार पर लिखल एम्हर छै। कहाँ जाइ छलिही? तू हमर मालिक छी। बपौती पर हम मालिक छी, तू हमर। हम कतऽ खेलौना जाइ छी? तू गाछी कतऽ में जाइ मिले छी? ला। तू कतऽ जाइ छी? हम तऽ कतौ छोड़, हम तऽ लड़का बड़का छियै, कतौ चलि जाइ हाँ, छियै। कियाकि साँढ़ छी ना, तू कहीं- उजेरे अरे चढ़ी। कथी ला बात के दोहरावे ला चाहे छै? दोहरावे ला चल, लबर लबर नहि कर तऽ घीच ले। खुल के कहीं ना के जाइ छै मंगला से मिले ला, तऽ प्यार करै छी तऽ डरी कथी ला छै? जाइ छियै की छियै? जयबै की छियै? तोरा डर है? आँय? डरे। जे उखाड़ ना तो उखाड़ लिए जो। भाई सुन सुन, ए बात सुनते जो। की? तोर बाप ना गामा बने हो ना पंचायतिया बने हो ना कि सबके पंचायती करवाबे घुरत रहो। ओकर बेटी उड़ेर गेल, ओकर बेटा छोरी लऽ के भगा के चले लऽ के तोरा भागि बहिन गेलै। जकाँ नहि ने नाक ओकरा। काटि कऽ उड़ारि अब देलियै। तोरा बारी छौ। अपन बहिन उड़ारि एक गेलौ से बाप के पहिले नाक तोहर बचा के समाज। रखे पहिले ला, अपन नाक जे बकरी। कटलो हन से जोड़ि ले, समझ गेली? अपन बहिन जे ओ तऽ भगलो पता रहै है तोरा चलतो, के पता है चल जेतो। हाँ जो ना, जो जो अपन घर कतबो सम्हारे छुपेबे तो कितनी हसरत है हमें तुमसे दिल ए, लगाने की। रुक रुक, की बात? जे पूछै छियौ ना हम्म तकर सही सही जवाब दिहे। कह की? कियाकि तू हमरा तऽ खूब नीक जकाँ चिन्हैत हेबे। बढ़िया से चिन्है छै, कह ने। कियाकि तोहर बाप आ हम एहि गाममे कतौ किछु होइ छै तऽ दुइए टा आदमी मेन रहै छियै, आ हमर फैसला केहन होइ छै से तऽ सुनने हेबही तू। ठीक है, कह ना की कहै लए चाहै छै। हमरा बेटी संगे की चक्कर छौ तोहर? कोनो चक्कर नहि छै। कोनो चक्कर नहि छौ? नहि। झूठ बजै छै? कोनो चक्कर नहि छै, भाइ! एक बेर कहि देलियै ना। सही सही बता। उंगरी नीचा करा, बुझलह ने? अच्छा, उंगली हम नीचा और नहि करियै? तऽ की, बेटी वाला छा, बेटी वाला बनि के रह। अच्छा, उड़े के कोशिश नहि कर। जब एते बात जाने गेल छ ना तऽ तोर बेटी हमरा से प्यार करै छै, हम ओकरा से नहि प्यार करै छियै। हमर बेटी तोरा से प्यार करै हाँ। छौ? हैं? ए तोरा लाज नहि भेलौ? हैं? तोरा लाज कनिकबो नहि कथी भेलौ? के लाज? कथी के लाज? कहै छौ एखनो सुधरि जो, बुझली ना? जादे नाटक गाम नहि के- करा। गाम के छा- सुधारे के छा तऽ अपना बेटी के सुधारा, हमरा नहि सुधारा। पहिले अपन टेटर निहार, तकर बाद दोसर के कह। ऐना में पहिले अपन चेहरा देखा, तकर बाद दोसर के चेहरा देखा। अच्छा, तऽ हमर बुझलक बेटी ने? तोरा पाछा पड़ल छौ? हाँ। हैं? हाँ। तोरा तोरा बुझल छौ ना जे छौड़ा छौड़ी वाला कोनो केस होइ छै तऽ हम की करै छियै? की करै छै? हैं? कथी? या तऽ हम बियाह करा दै छियै हाँ। आ नहि तऽ दुनू के हम जान लऽ लै छियै। हाँ, तऽ कोई हैं? बात नहि। हमर बेटी छै तकर चिंता हमरा नहि छै कि हमर बेटी छै। हम्म जान लिअ पड़तै तऽ ताहिठाम जे छै ना हाँ तोहर बाप हमरा संग देबे करतै। अच्छा ठीक है, तो कोई बात नहीं, लऽ लिहा जान। कथी करबह तऽ? तोरा सन से छोड़ा से हम अपन बेटी के बियाह करायब? अरे हम आँय? नहि करबा बियाह शादी। तू कोन दुनिया में घूमि रहल छ? तोरा की लगे है, एते घटिया आदमी छियै? घटिया तोरा नहि बेटी से छै बियाह कऽ लेबा? रे, महा घटिया छै तू। तोरा आँय? तोरा नजर में घटिया ए, छियै? नहि बाप के ख्याल रहलो, हाँ, आँय? हाँ, नहि हाँ। समाज के। हाँ, आँय? हमरा केकरो ख्याल नहीं। प्यार मोहब्बत में ऊंच नीच गांव समाज ई सब नहीं अच्छा। देखल जाइ छै, बस भऽ ए, जाइ छै, बुझला एकरा ने? प्यार कहै छै? कथी कहै प्यार कहै छै? खेलबार कहै आँय? छै? खेलबार कहै छै? आ कि तोहर बेटी हमरा से प्यार करै छ? बात बराबर छै, हम करी ओकरा से चाहे ऊ करे हमरा से, बात बराबर। कहै छौ एखनो सुधरि जो। उंगरी नीचा कऽ के है? बात करा, अपना बेटी के जाके समझा। हम की अपना सुधारबै? बेटी के हम सुधार लै छी, अपना बेटी के सुधारा। समय दऽ रहल छौ सुधरऽ हम के ने तोरा। अपना बेटी के समय दहा सुधरे के, बुझला ने? हमरा कुछो नहीं, अपना काम बनता भाड़ में जाय जानता। कतऽ रहि गेलै मंगला? पता नहि। आइ आबऽ दै छियै तऽ सब बात कहै छियै। जानू की बात है, आइ बहुत देर से वेट कर रहल छी ने? तऽ सब दिन तऽ उएह काम छै, वेट केनाइ वेट केनाइ। कहियो अहाँ वेट करबै तकर बाद ने बुझबै। अरे वेट नहि करबै तऽ केना काम चलतै? हम अहाँके नहि इंतजार करबै, अहाँ हमरा नहि इंतजार करबै तऽ फेर केना काम चलतै? आँय, प्यार में तऽ इंतजारे रहै छै, कि आओर की रहै छै? तब आओर सब कहू। आओर सब ठीक छै। ठीक छै। कहाँ रहै छी अहाँ? चलि जाइ छी, फेर दोबारा भेंट करैके मन नहि करैत रहैए। चुपू ने, अहाँके नहि मन करैत रहै? हँ, ताहि दुआरे भागल भागल हम एलहुँ हँ। तऽ नहि खाना खेलहुँ, नहि नहेलहुँ, नहि कुछो केलहुँ, डायरेक्ट चलि एलहुँ अहाँसँ मिलै लए। हम नहा कऽ थोड़ी एलहुँ हँ, हम तऽ ओहिना दौड़ल एलहुँ हँ। बेशक तुम मेरी मोहब्बत हो, हाय बेशक तुम मेरी मोहब्बत हो, दिल है दीवाना तुमको ही चाहे, मेरी जरूरत हो, बेशक तुम मेरी मोहब्बत हो, हाय बेशक तुम मेरी मोहब्बत हो। अहाँके मोहब्बत हम छेबे करी आओर रहबै। कहलहुँ कि गाँव घरके लोक सब तरह तरहके ताना मारै छै। जेनी जाइ छै तेनी बुढ़िया नहि छै दसनी बुढ़िया, से कहैत रहै छै कि एना एना तू घंटीके बेटीसँ प्यार करै छी। ओहिके बाद एतबे नहि, अहाँके बाबुओ हमरा भेटल छल। अहाँके बाबुओ हमरा उल्टा सीधा बात कहै छल जे हमरा बेटी साथे एना एना करै छै, ओना एना करै छै। सब दिसन से लोक सब बुझियौ ताना पर ताना मारै, लोक सब चले नहि दैया हमरा। हमरो वएह बात छै, हमरो सब ताना मारै छै। ओतबी नहि, अहाँके दोस्त जे यऽ ओ मनसुखा, ओहो हमरा ताना मारै छलै। बुझियौ, उल्टा पुल्टा सब कहै छलै। सुनू ने, हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै, हम की करू नहि करू। दुनू गोटा एक गाँवके रहैवला छियै। छोड़ू ओ सब छोड़ू। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। से बात तऽ ठीके कहै छी। जब प्यार के लिए तऽ डरे के नहि छै। हँ हँ आओर सब सब की कहू, हमरा कहितो कहू ने। सबसँ बहुत बड़ा खुशखबरी यऽ अहाँके हम दै वाला छी। हमरा? हँ। कहू अहाँ की कौन सा खुशखबरी है, हम सुनै ला खूब बेताल भेल छियै। सचमे? सचमे। अहाँके पता यऽ की? हम अहाँ बच्चाके ने माय बनै वाला छी। ई की बाजि रहल छी? आँय, जे मनमे आबै से बाजि दै छियै? अहाँ एना किया खिसियाइ छी? हम झूठ नहि कहै छी, हम सही कहि रहल छी। सही, हम अहाँ बच्चाके माय बनैवला छी। हमरा पेटमे बच्चा छै अहाँवला। अरे तब हम अहाँके पेटमे बच्चा है तऽ कोन अथी छै जे हमरे बच्चा अहाँके पेटमे पड़ि रहल छै? आँय, अहाँ बात उल्टा हमेशा बाजि रहल छी। अब ई की कहि रहल छी? अरे सही कहि रहल छी। यार, हम अहाँ से कहलहुँ हन, हम अहाँ से मिलै छी तऽ अहाँके बच्चा नहि तऽ भरि गाँव वाला के छै बच्चा। कोन गारंटी छै जे अहाँ हमरा से प्यार करै छी आ हमरे वाला बच्चा अहाँके पेटमे पड़लै? आ मानि लियौ कि पहिले रहल छै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? चलू डॉक्टर के पास, अबॉर्शन करबा दै छी। नहि करबै हम। अहाँ हमरा कहै छलियै ने शादी करै लए, जब आब बच्चा भऽ गेलै, हजारो कसम, हजारो वादा, हजारो सब चीज छै, जब हमरा अहाँके बीचमे प्यार मोहब्बत एते छै तब अहाँ जाके ई बात बजै छियै? अरे प्यार मोहब्बत में अक्सर हर लड़का हर लड़की कसम खाइ छै, वादा करै छै, लेकिन साथ नहि निभाबै छै। अगर एनाहिते वादा कसम पर जे दुनिया टिकल रहै छै ने तऽ सब क्रिये खाइ छै, बुझलियै ने? सब क्रिया तऽ खाइ छै, आओर सब जेहने अहाँ छी ने ओहने ओहने लड़का क्रिया खाइ छै, ओहने ओहने लड़का लड़कीके धोखा दै छै, ओकरा जिस्मके साथ खेलै छै, विश्वासके साथ खेलै छै। समझ गेलियै? बाद बाकी अभी भी एहि दुनियामे प्यार करैवला इंसान छै। कुछो नहि छै, सब प्यार एक धोखा छै, बुझली ने? ओहिके सिवा किछु नहि छै। जे इंसान पागल छै जे एते कऽ कऽ तकर बाद बियाह शादी करै छै। लड़कीके कमी छै कि? जब तक लड़का कुमार होइ छै ने तऽ हजार लड़की अबै छै आ जाइ छै। ठीक छै, हम चलै तऽ छी। अहाँ हमरासँ प्यार नहि करै छियै? प्यार? प्यार ओ अहाँ से? अरे कोन दुनियामे अहाँ जी रहल छी? प्यार ओहो तोरा से? कोन दुनिया में तू जी रहल छै? आँय, तऽ एते दिन तू हमरा साथे खलबार करै छली? हाँ, खेलबार। खेलबार करै तोरा छली? सन सन कते आँय? लड़की हमरा खेलबार जिंदगी में करै मिल छली? जादे नाटक नहि। तू नाटक नहि कर। नाटक करबही तू नाटक आँय? करै छी। तू की आँय? बुझै छी आँय? कि बच्चा पेट में रख लेला से तू हमरा बदनाम कर दबही, नीचा देखाबे के कोशिश करबी? ये- ई कहियो नहि भऽ सकै, कमी बुझली ना। ना? तोरा तोरा सन- सन सन हमरा कते जिंदगी में लड़की एलै आ गेलै। हाँ, की कियाकि बुझली? कियाकि लड़की तोरा सन सन मर्द के लेल ने खेलौना छी। आओर नहि तऽ की? खेलै छै, जी भरि जाइ छै तऽ तोड़ कऽ दोसर लऽ लै लड़की छै। खुद आबै छै है ना? लड़का के पास खेलबाबै के लेल, तब लड़का खेलै छै। अच्छा। की बुझली? आ तोरा ऐसन ऐसन मूर्ख लड़की के तऽ हमर जुत्तो नहि प्यार करतौ। ई किया बोलै छी? जुत्तो नहि प्यार। ई किया बोलै छी कि जे तोरा जुत्तो सन नहि सन प्यार। मर्द के पैदा केनहर औरते रहै छै, औरते रहै आइ के बाद हमरा तोरा बीच में कोनो एहन रिश्ता नहि छौ, बुझली ना? कमीना। आइ के बाद हमरा तोरा बीच में एहन कोनो रिश्ता नहि छौ, बुझली ना? तोरा की आ लागै भऽ छौ? सके तो हमरा तू भूलि जइहे। ए तोरा की लागै छौ जे एते बात जानला के बाद हम तोरा से प्यार करबो? आइ के बाद हमरा तोरा बीच में कोनो रिश्ता नहीं छौ, बुझली? कान खोल के सुन ले, आइ के बाद हमर नामो नहीं ली है। तोरा की लागै छौ जे एते चीज जानला के बाद हम तोरा सन के कमीना कुत्ता संगे हम प्यार आ मोहब्बत करबै? आशा कुत्ती तू छ, हरामजादी तू तू छी। छी कुत्ता। तू छी हरामजादी। तू छी कुत्ता। चल चल। चैन के देबो, चैन के देबो, किया देबो? चैन, सोना के चैन पहिरने छै, सोना के चैन। चला। कहियो बाप जिंदगी में आँखि देखने नहीं छला, धन हमरे जिंदगी में तू आँखि देखला। कहियो बाप जिंदगी में आँखि देखने नहीं छला, धन हमरे जिंदगी में जे चैन पहिर लेला, हीरा मोती पहिर लेला। आ पहिरलिया ना? रे पहिर ली है। उ प्यार नहीं छौ त लऽ जो ना, भिखारी कहीं के। हमरा त सोना लागै के छौ कि चैन आइ पहिर। चैन पर ने कते छोड़ के तू पटैने हेबी। सही बात कहै है छी, ना? सही बात कहै छी। कमीना आ तोरा कहीं के। ऐसन ऐसन लोभी हाँ। छोड़ी त और जोगला बगला कि नहीं हमरा नजर के सामने से चल जो। चल। चल जो हरामजादी। कुत्ता कमीना तहिने रे, दोगला कहीं के नहीं। त बाबू हमर पुछल के बाबूओ से झूठ बाजि देलियै। न जाने गाँवमे केकर केकर ताना नहि सुनली, कते लोग से बेइज्जती भेली, इज्जत प्रतिष्ठा से चलि गेल। सही लोग कहै छै, माय बाप बचपनसँ पोसि पालि कऽ बड़ा करै छै आओर दुःख सुखमे साथ रहै छै, ख्याल रखै छै। ओहि माय बापके प्यार नजर नहि आबै छै बेटा बेटीके, लेकिन 4 दिनके प्यार पर एते भरोसा भऽ जाइ छै जे माय बापके भी इंसान धोखा दऽ दै छै।